घूम ले तही ठाम पाइ हमर रखला हा ए गे जौनी हेतै हम तकरा पाइ देबै आ तू पाइ लऽ कऽ बिना कहने एते हिम्मत भऽ गेलौ। बुझा बुझा कऽ कहै छियै ओहि दुआरे दालि भात तरकारी तरुआ भुजुआ सबटा हुनका बना कऽ खुएलियै। आ हमरा नैहरा जाइके एतेक मन करि रहल यऽ जेकि हमर बहिन सब सब आबि रहल छै परदेशसँ आ कहलकै कि से गेल अलमुनिया अइहे भेंट करै लए। गे माय गे 4 साल भऽ गेलै हन हमर बहिनके आ तब मुम्बई से आबि रहल छै। यौ जानू आइ खाना बड़ा स्वादिष्ट बनेने छै। अच्छा एकटा काज करू, हाँ अहाँ घरेमे रहू, हम कने मुखिया जी ओहिठामसँ भेल अबै छी, बुझलियै? सुनू ने, हाँ अहाँके एकटा बात हम कही, अगर हम कहै छी अगर नहि नाराज हेबै, अगर नहि अहाँ टेंशन हेबै तऽ हम अहाँके बोलऽ चाहै छी, जतेक प्यारसँ हम अहाँके खाना बना कऽ खुएलहुँ हन ओतनी प्यारसँ हम अहाँके कहि रहल छी एकटा बात। अहाँ खाना हमरा एहि दुआरे बढ़िआँ खियबै छी ताकि अहाँ कोनो बात हमरा कहब, हमरा नीक लगतै तऽ हँ, नहि नीक लगतै तऽ नहि। देखियौ हम कहिया अहाँके नीक खाना नहि बना कऽ खुअबै छी? अहाँ सीधे हमरा कहू ने की कहै लए चाहै छी, एहिमे किया जे छै से एते नून आ तेल हरदी मिरचाइ लगबै छी? कहलहुँ कि हाँ हमर बहिन बहिनोइ सब 4 साल पर मुम्बई से आबि रहल छै, से हमरा मन करैया नहीं नैहरा में। हाँ। से फोन आयल रहे जे ललमुनिया के तू हो या से भेंट करे ला। हम कहलहुँ कि हमरा जाय दिअ ने, हमरा बियाहे में जे हमर बहिन अइले और गेलै वएह मिलल छै, बड्ड मन करैया हमरा जाय दिअ ने प्रिय। अहाँ तऽ हमर पति सुनू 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 हमर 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 नहीं नहीं और सब जे छै ना सहोदरा नहीं होइ छै, अहाँ हमर सहोदरा छी और सबके तऽ एम्हर ओम्हर से रखने रहै छै घरवाला सब। हे आब जे रखे, लेकिन सुनू हमर हमर बात सुनू, अखन गहूँम के कटनी चलि रहल छै, अखन 4 4 5 5 10 10 टा जन खेत में रहै छै। हमरा जे छै से एक प्यार रहैया खेत में आ दोसर रहैया दलान। ज्यादा दिन नहीं रहम, बस आइ गेल हाँ आ काल्हि रहम हाँ आ बस परसू तरसू भने हम चलि आयब। एकदम अहाँ परसू चलि आयब सएह ना? हाँ तऽ एकटा काज करू ना, राम प्रसादवा एकटा कारी घोड़ा लेलकैया, बुझलियै? घोड़ा मंगा दै छी, ओकरा पीठ पर बैसब, उड़ले जायब हाँ आ फेर उड़ले चलि आयब। बज्जर खसै। जब हम एतेक प्यार से अहाँके खाना बना कऽ खुबै छी, अहाँके सेवा सत्कार करै छी, आ जब हम छोटा सन अहाँके हम पर्स रखलहुँ तऽ ओकर अहाँ जे छै से एतेक अहाँ हमरा किछु राखू। सुनू एमहर बात सुनू, एहिसँ बढ़िआँ छै जे बहिनके कहियो 2 दिन आयत एहिठाम रहत। पैघ बहिन हमर छै ने तऽ कोना अयतै हमरा लगन, हम तऽ छोट छियै ने। अरे भऽ गेल अरे ई कहियौ ना आ कि हमरा नैहर जाके मन अइ, बेसी मन के नहि बढ़ाउ। अच्छा सुनू, एतेक तीर में तार नहि छोड़ा। सुनू 15 दिन पहिने गेल छलियै ना, माय के मन खराब छल, तऽ हम माय के भेंट करै। हाँ आ ताहिसँ पहिने बाप के मन खराब छल, तहूमे जे छै 15-20 दिन रहि कऽ एलहुँ। हाँ तऽ ओ तऽ बाप। हाँ तऽ एकटा काज करू ना, हमरा छोड़ि दिअ आ चलि जाउ, ओहिठाम एकटा सैं खोजि लेब, ओहिठाम रहब। रे मर्दावा, एते प्यार से हम कहि रहल छौ तऽ तू बात नहि मानि रहल प्यारे से कहि रहल छी। हम तऽ सएह कर ले, एते लोक नैहरा जाइ छै तऽ सही कर ले। तऽ बड़ बहिन छोट छोट बहिन लग नहि अबै छै, बज्जर खसा दै छै। नहीं हमरा अगर नैहरा जा देलियै तऽ देख लियौ घर में हम महाभारत हम कऽ दै छियै कि नहि। जतेक हम कहै छियै नेमो नेमो तते नहि सुनै छियै। सब हम ना खेत पथार नहि जेबै, सबमे आगि लगा देबै, बज्जर खसा देबै। अच्छा किछु नहि हम करबै, तू की बात है ने जा। ऐसा कथी है तो हम मानि जेबो? हैं चुपचाप घर में बैसल रह, जे कहै छियौ नहीं जाके छै तऽ घर में तऽ बैठ नहि सकै छियै, जइबै नैहरा तऽ जइबै। हाँ तऽ हाथ पैर तोड़ि कऽ राखि देबो, जाइत रहिहे नैहरा जेता। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कते दिन से हे कतऽ कतऽ कथी भेल कतऽ कतऽ? मतलब उ रोडो भूल गेलियै? हमर जतऽ दुकान है ओनी तऽ जेबो नहि करै छी। दुकान पर हम की करला जियै? यो काम छै कथी लए? अच्छा की करे ला जेबै? पैसा जे हमर बाकी है से के देतै? अच्छा कथी के पैसा बाकी? अरे पैसा भूल गेलियै? ए बेटी के जे बियाह केलियै आ कोच पर लग हमरा से जे लेलियै के बात दऽ दियौ बौआ। अच्छा हां तऽ की कहऽ चाहै छी कहू, बुझलियै कहू ना। से एगो अहाँ के नातियो भऽ गेल आ पैसा अभी तक वएह के वएह होतै। सुनू न त पैसा त अहाँ के सुद सुद लगा के देबे कर मतलब त सुद लगा के लेबे करब। सुद लगा के किया देबियो अहाँ के पैसा? त पैसा द किया नहीं देलिए? अते दिन एक एक साल दू साल रखे है। अभी तक बहुत लोग के कर्जा देने छी, अहीं के नहीं देने, जहां के बलंगड़ी नेने छी, बुझलिए? टेंट वाला के पैसा अभी तक देबे नहीं केलिए हन, हलवाई के पैसा हमरा ओसे न माने मतलब हलवा के रखियो चाहे एना बजे छै अहाँ जे कच्चा न कहै छै बिसरि गेलिए कह लेबै हैं, एना जे बोलै छी अहाँ नहीं ककरो राखै छियै हैं? हम ककरो रखै छियै ना त टाइम पर the they छियै, बुझलिए? अहाँ जगह टाइम से बेटाइम नहीं करै छी, अहाँ एक महीना के करारी पर ले छी। बेटी के बियाह 10 के समाजक बियाह होय छै, बुझलिए? समाजक बेटी रहै छै, वएह जान के त हम the देलिए कि हम the देली त दुआरे ना बोलै छी, होतै त the देब। अभी बहुते के पैसा एहि के मतलब हम मतलब फ्री में the देलिए अहाँ के? हम का कहै छी हमरा फ्री में the दान क देलौ, हम एहन दान ले वाली नहीं छी, हमरा दान किया कहै छी कि रह दिए? रह दियो त अभी थोड़ी the देब, होतै त the देबै लक। हमरा 2-3 सप्ताह के अंदर में दिया, बुझलिए? और सामान स्टॉक करे के है हमरा। नहीं देब, 6 महीना आरो रुकू। ए 6 महीना के रुका, दिमाग खराब भ गेल हन। दिमाग खराब भ गेलै कथि दिमाग? अहाँ के दिमाग सठिया गेलै, हमर दिमाग के खराब होयत यो। भैया कहाँ गेल? भैया कहाँ गेल? भैया त बात करू न भैया से, कैला हमरा से बात करै छी तब? भैया के साथे भौजियो छले त भौजी से बात करू। भौजी से बात करू, भैया के साथे छले। हमरा देखियो हम ज्यादा अम्मा माई के खिस्सा सुनेला नहीं चाहे छी, हमरा 2-3 हफ्ता में कर्जा लियो चाहे कुछ लियो हमरा दियो, बुझलिए? दोसरा लंग अभी आबै छी जा। बटुआ सिया के ल लेबै। कनि काकी से भेंट क लिए। काकी हाँ बोलू ने। चा की भेलै? नहीं किछो। केना केना अइलो हमरा अंगना? नहीं रे ससुर किछु भेलै ने की? नहीं किछु नहीं भेलै कनिया। आब अहीं कहियो जे हमरा बियाहे में हमर बहिन आयल रहे आ से जे 4 साल पर हमर बहिन मुंबई से आयल छै, हमर बहिन बहिनोई हमर बहिन बाहर परदेश रहा वाला के त होबे करै छी। हां से हमरा कहलकै फोन क क कि से गेल ललमुनिया या भेंट करे ला, फेर हम जे छै से कहै छै कि गंगा गंगा भेंट आर बहिन बहिन नहीं भेंट। आय त तै दुआरे फेर हम जेबो त कहिया आइबो नहीं एबो। त हम कहलियै यौ हमरा जाय दिअ। त की कहै छथिन से गहूम तहूम के एखन फसल रबी फसल के दिन छै। त हम कहलियै रबी फसल के दिन छै त बस भ गेलै, आइ जाय दिअ आ काल्हि रहम परसू तरसू तक हम आबि जायब। आ ओतबे खेत पथार में जरूरी छै, 200-400 जन मजदूर के नहीं दऽ देतै लोग। ये कनिया धुर जाउ की कहै छी, तेहन हमर घर वाला कंजूस ये एकोटा जन लगबै छै, भर भर रात जे छै से गहूम काटै हम त काल्हे अइली 15 दिन पर नहिरा से। देखै छी पैर हाथ सब रंगले छी अखन तक। आ एते पूरी पका के मैं खजरी पिरिकिया सब एक चंगेरा ध देने। कते नीक अहाँ के छथिन दुल्हा। हम त आबै छी टोल पर से न त कहली कि काकी ला बैना ल जैती। चलू कहि देलियै त खा लेलियै ना, छोरा हाथे पटा दे। नीक से खाना मर्दवा के बना सोना के दै छी जे केना मन भरतै से टटीबा रहै छै। हमर मर्दवा मना करे, बस मनसा चलि गेलै जाओ काज पर, चुपे चुपे निकलि गेली छोटका छोरा के लके। ओ त इएह करू, वएह करू। ई हमर छोरो सब त चलि गेलै हन स्कूल अइते तब ने। धिया पुता के नहियो ले एथिन त कोनो बात नहीं, से त अपन बाप सम्हारि लेतै। त कनिया बड नीक कहलियै, तब इएह उपाय करै छियै मर्दवा के देख। कोनो मनसा नहीं चाहै छै कि मौगी जाय हमरा, भरि दिन के खटैत रहियो आ रहियो मर्दवा से इजाजत लिए पड़ै छै। हां आ ये बहिन ई रहै छै जे कोन कहै छी जे कनिया नहिरा लोक 2 दिन 4 दिन ला जाइ छै, गाय सब दिन ला त नहीं जाइ छै, से मर्दवा सब नहीं बुझत। नीक कइलो कनिया जे चलि उएह अहीं वाला हमर कहना मानब त चलि जाय। ठीक छै कनिया, सब दिन मन से राज करतै मौगी के चानी पर। हां कहियो कहियो मौगियो के चानी पर चढ़ दियौ न। सही कहै छै। कनि चाय पी लिअ। ए चाय नै पियो, बाप रे बाप। ठीक छै कनिया, हम जाइ चल कपड़ा सैत उत ले चलि जाय। ठीक छै। हां हम ठीक छी, अहाँ ठीक छी? अच्छा अच्छा 1 मिनट रखू। हो एकटा बात कहलियै कि काकी के किया ने नहिरा जाय दै छै? आय कलन नहिरा जाय दै छै? के कहलको? काकी आयल छलै हमरा अंगना, खूब कानै छलै की जे छलै, कहै छलै मंगला बाबा देखियौ एहन दिन एहन राति जे हमरा शौक नहीं लागल है कि नहिरा जैती आ से बुढ़वा हमरा नहिरा नहीं जाय दे है। ई सब गलत बात न है। आय जा दिया है त जाय दह न हो, नहिरा कथी ला होई? 2 दिन जेते रहते पर चलि काज धंधा बड़। एकटा काज कर न तू, तोहर कनिया, तोहर बाबू, तोहर my, सब आदमी हमरा एहिठाम आबि जो, बुझली? आ हमर गहूम जे छै न 2-4-5 दिन काटि दे, हम अपना ओ गहूम त मशीनो से कटा लेबा, जौन लेबर लगा के कटवा लेबा हैं आ कुतरिया करा लेबा। अगर जाय के मन है त कथी बोले जाय दे रे बा हैं, जान से कटा लेबे, हम रहबै अपने बाध में हैं। हम खाना बनेबै कि बाध देखबै त एकटा काज कर ना तू सब बापू चला हमरा जोन में हमरे ओइठाम काज करिहे। हां त पैसा दह ना पैसा त पैसा दह देबा त किया ने काज कर दे। हां हां त अभिया ने काज करैला हां त पैसा द ओकरा जाय दह जाय दह बुढ़वा नहीं त बुढ़ारी में कनिया कथी करेगा आब ने जेते त कहिया जेते हो लोक नया नवतार कनिया मनिया रहते एगो बात आ बुढ़ भगले जेते एते रहते 10 दिन बैठते घूमते आय कथी ला जेते कथी ला जेते कुछो होते बियाह शादी होते घूमी फिरे ला जेते नहीं जेते नहीं नहीं जेते ए तू त जीत माने छ ए कोई मर गेलै ए शादी बियाह छै मर जाए तभी लोग जाए बियाह शादी हो तभी जाए लोग के मन उब जाए त नहीं जाए मन बहलावे ले बहिन अबै छै 4 साल के बाद बम्बई से दिल्ली से कहलिए बहिन के बजा लिया एहिठाम एहिठाम बजा लिया। अरे वहां वाला बात तू यहाँ पर करबह हैं नहिरा के पता तो ससुरा में नहीं भ सके। हम तोरा से मुंह नहीं लगावे ला चाहै छी हम त तोरा कहलका कहेला त बुढ़िया कहले नहीं त तोरा कहबो नहीं जरा बुढ़िया के जैसे से हट हट उखाड़ै छै खेत पर की केलकै जौन नहीं केलकै गलाई छै की खुश रहू ठीक छै। खेत में गेल छलखिन की खेत जाइते छियै गेल नहीं छलियै हन मौसरी उखाड़ै छै कहू ने जल्दी से की कहै छी। हम त काल नहिरे से अइली। अच्छा नहिरा गेल छलियै? हां गेल छली किराना दोकान छलै नहिरा में ई अहिना गेल छलियै कहै छी जे हमर चाचा के बेटी आयल छै ना। हां त भेट घाट करल ओ लोक के मन उबिया जाय त मनसा नहीं चाहैत रहल कि जाय हम चलि गेली बिना पुछले एक बेर पुछली दू बेर पुछली नहीं मानलक चलि गेली छड़ा के उठेलियै छटका के चलि देलियै 15 दिन पर एलियै मिजाज ठंडा भ गेल छै अपने जे मार भात क के खलकै। कहलियै गेल छली घंटी काका होता। अच्छा बताइयो आ बूढ़ भ गेली बेचारी अपने नहिरा ससुरा नहीं चल जेतै त कैला न जेतै से बुढ़वा नहीं जाय दै छै आ मारे बिलकै छलखिन कहै छलखिन कि हमर बहिन 4 साल पर बम्बई से आयल है कि नहिरा में भेंट करला बजबै जा दीती दुइयो दिन ना जब बुढ़बो जाओ संगे अपन भेंट घाट कर ले से बुढ़वा कहै छै खेती पथारी में कि दोनी हमरा अनाज लागल है हम बर्बाद भ जाए लूट जाए। अखन त ठीके अनाज लागल छै त बुढ़िए के जा दो अपन बुढ़िया के जा दीती आ नहीं त बुढ़ियो के भ हम कहलियै यार ना भ जाय छै ना ई सब खेती पथारी के काम बहिन अगर रहते त बाद में बुढ़िया अपन टिकट बनि गेल छी टिकट ते बेचारी पाती पाती कोनी छी जे हमरा जाय दीत कहुना क के जैती दुइयो दिन एतबा कहै छै कि हम आइ जैती काल्हि रहिती परसू भोरे भोर चलि अइती। हम कहली 2-400 जन मजदूर के नहीं बुढ़वा दऽ सकै छी त दऽ नहीं सकै छी काज नहीं सरिया सकै छी। हैया देखै छियै गेल छै अभी जने हमरा सबके अपने उखाड़ल होत नहीं होइया हमरा उखाड़ल आब ककरो से नहीं होइ छै आब ककरो से जन मजदूर के काज लोग अपने करता है राज लगा के रखता है कोन दिन ला बुढ़वा के गौरव ओहने छी ठीके कहै छियै बूढ़ भ गेलै नाक जे कहै छी लागले छी त बुढ़वा के नहीं अथी छै त बुढ़िया अपन चलि जाउ आ बुढ़वा राज हम कहलियै हम कहलियै कि हम चलि गेल त 15 दिन बैस के एलियै कि नहीं खूब खैलियै खूब घुमलियै बहिन सब दिन छै जे लोक के भगा देतै मर्दवा आब से पहिले कहू ना आ खूब माय के मुरही बड़ी दही चूड़ा जे जे मन भेलै सब खुआ पिया देली 4000 रुपया तोड़ के ओतऽ से नीक केली बुझलियै माइयो त माइये छियै कि नहीं सब पहिले साउस के लोक करतै आ लोक माय के नहीं करतै से पहिले कहलियै कहलियै काकी चलि जात बुढ़वा कहियो नहीं कहतन जाय ला 2-4 साल बाद मरि जातन त कि नहिरा के ससुरा के किया ने कहलियै बुढ़िया कतौ बुढ़वा कतौ खेत पथार गेलै त बुढ़िया अपन निकलि जाइत अपन चुपचाप निकलि जात सिखा देली आब चाउक नहीं चाउक उ जन ओकर बुढ़वा जाइ छी की हमरो जन छै बुझलियै एहि दुआरे हम रुकि गेल हन त हम रुकबो कम बुझै छी। ओ काका काका सुन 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 घरे पर जाइ छले कतऽ जाइ छ एना किया देखै कने बाधी दिस जा रहल। अच्छा अच्छा की अहो केना एकाएक की भेलै हमर ससुर के जे है ना हां पैर टूटि गेल हन बुझल है त हम कनि ससुरारि जाइ छियै कनिया के लऽ के हां हमर जे 2-4 गो बाल बच्चा है हां ओकरा तोरा ओतऽ कनि दऽ जाइ छियै बुझल है देखिया 2-3 दिन आबि जेबै तुरंत। हां रे जौन बुझाइ छियौ तोहर देखा एहिमे जौन के की बात है अब अड़ोसी पड़ोसी छ अड़ोसी पड़ोसी छियै त धिया पुता के ले लेना छौ संगे धिया पुता के लऽ के जेबै मोटरसाइकिल पर नहीं होय 4-4 गो होय हो। हां त क्या गो छौ 4 गो 4 गो पर पैसा छौ खेत पीत पैसा कुछ हम दऽ देबै बच्चा सब। ए तोरा भीख मांगा बुझाइ छियौ तोरा नहीं देबा हो भीख मांगा बुझाइ छौ रे आई तो गलत सोचै गलत सोचै छै ए तोरा हिम्मत केना भेलो हमरा ई बात कहऽ के रे आप देख हिम्मत की बात है हम कहले देखभाल करबा। हां तोरा एहन समझदार गांव में कोई है? अच्छा एकर मतलब समझदार छी आई तोहर जे छै से केकर टूटि गेलो पैर? ससुर के। ससुर के। हां हमरा बगल में दोसरो आदमी छै ओकरो पैर टूटि जेतै ससुर के है ओहो हमरे खटाल खोलने छी हमरा खटाल। एहिमे खटाल के की बात है? आ कनी देखभाल क देबा त की भ जेतै? देखभाल हमरे जनमल छै जे हम देखभाल क देबै। नहीं देखभाल करे का त नहीं करब, बुझला? एना बोला नहीं तब लइए जेबै हम साथे। हां त ल ले जो संगे ल ले जो। अच्छा त हम कहले तू बढ़िया आदमी होवा कि हम कहबा त कनी देख। हां हां हम खराब आदमी छी, हम खराब आदमी छी। त खराब नहीं रहे के चाही, बुझला कि नहीं? ये त हम ओहिना अपना टेंशन से मरे छी जे मौगी हमरा घर में आठा बजर के ले जाओ, नहीं हेरा जाब, नहीं हेरा जाब। हां त नहीं हेरा जा त की ज्यादा रहत की भ गेला? अरे देख हां आब भेला हौला रहता काकी नहरा चल जेता ना। हाँ। तब हमरा बच्चा के तू रेख सके छ 2-3 दिन, की दिक्कत? देख हमरा जे छै ने ई जे गरम भ गेलौ ना ततारा लगबो, देखै छी डंडा अपने रहत रख, बुझला कि नहीं? बड़ा ततारे वाला ले नहीं रखा त नहीं रख लियो, घरवाली के हम ऊपर पठा दियो ओइठाम। किया नहीं पठेबे? जे कोई भेटतै त कहबै जे दऽ गेला। यो यो बुआ यो की यो सुनू ना, बहुत जरूरी मे अहाँ हमरा भेटली हम, बुझलियै? की कहै छी? कहै छी जे हमर खेत पर जन गेल छै, बुझलियै? त कनी अहाँ नाश्ता द एती लऽ कऽ, बुझलियै? अहाँ के हम नौकर छी की? केहन बात कहै छी? हमरा सबके कोनो बेगरता लगै छै त अहाँ के नौकर रहै छै, तिल धार नै रहै छै। जन लागल खेत में त हम खाना पहुंचा दू, कहै नै? अहाँ के जन बन छी, बुझलियै? जन बन के अहाँ के कथि घून लगल रहत? हम यहाँ चल जाब, अहाँ के बकर खस पर हमरा के घून यहाँ टकटा सही लगे कथि बन छी? लोक के कहला छै लागल ढुकल रहै कि बकर खस फकला सही मचा चटल छी कथि बन छी? हम फकला छी, अपन किया से कहू ना? किया न जाय छी? किया न जाय छी? हमरा खाना दो जनाब जा। हमरा घर में काज छै, चौधरान न जाय छी, नौकर छै, अहाँ के लोग नौकर रहै, चौधरान त तू बनै छै ने, कुत्ता कहाँ के रहितन? कमीनी हरामजादी, कुत्ती कमीन त तू छे गे, देखै छै झगड़ा कुत्ता तू लगै छै, तू मुंह देख झगड़ा कुत्ता के तू अपन देखी पिलिया कुत्ता रहे त लगै छै, तू छै भुल्ला कुत्ता रे, तोरा नाक में देखै छै तै दुआरे तीनटा जे भेम ढुकि जेतौ त ओरा सुत। ए कत छियै? ए कनी जल्दी से खाना लकाओ। खाना लका? हां कनी जल्दी से खाना लकाओ, ओहिठाम थ्रेसर जे छै ना खाना परसि के राखि देलहुँ हन, अहाँ खा लेब। आ हम जे छै से कपड़ा आर पैक करै छलियै, हमरा जे छै से हमरा जेना जरूरी छै नैहरा, हमरा फेर फोन आबि गेलै हन, हम नहि रुकि सकै छी। अहाँ थ्रेसर राखू आ दौनी करू गहूँम आ जे मन से करू। बाप मरि गेलौ? हमर बाप के मरत, अहाँके बाप मरि जायत, हमर बाप के मरत यऽ? एहन बात अहाँ किया कहै छियै? सब दिन इमरजेंसी में जे कहै छी हम सबटा सामान, त एते इमरजेंसी में के जाइ छै? सब दिना त एहिठाम हम छी, आँय सब एते खटै छी, सब रंग के करै छी, आ 2 दिन हम नहिरा जाइ छी त एतेक अहाँके आगि उठैया देह में। हैया हमरा एकटा ई बात कहू कि अखन जे छै से फसल के समय छै, अते मेहनत कऽ कऽ गहूँम बाग के लिए पाकि गेल छै, अखन जे नहीं काटि कऽ हम भीतर करबै आ कहीं अंधर तूफान आ बारिश आबि जेतै तऽ सबटा बर्बाद भऽ जेतै ना। 2 दिन में पत्थर गिर पड़तै आ पत्थर लागि जेतै, आगि लागि जेतै। बुआ के तऽ अहाँ एहिठाम से जेबै आ रास्ते में जे छै से मरि जायब। हाँ हम मरि जेबै तऽ मरि जेबै, लेकिन अहाँ जाउ कतौ घुमै लए, चाहे जाउ गहूँम दौनी करै लए, लेकिन हम नहिरा देखियौ और अपना से चलि जेबै। तू बात नहीं मानबी? नहीं नहीं, तोरा नीक जकाँ कहै छौ तऽ बात तोरा जे दिमाग में नहीं, खराब कहू चाहे नीक कहू, हम नहिरा जेबै तऽ जेबै, हम बहिन से मिल कऽ रहबै। एहि जे छै से मरिए चाहे जिए, जे करे के है से कऽ लिअ। बहिन के घर वाला संगे कोनो चक्कर छौ तोरा गए? चक्कर छौ मन में आम बगल में ईटा अहाँ जागती आँ, अहाँके भोजा से जे चक्कर रहे चोच में चोट बजबा हैं एलो हम भरि भरि खायब आ जायब बात दिस। हिनका भोजा से चक्कर रहे त कते अथी से हम छोड़ेलियै। मुँह तोड़ि देबौ, मुँह तोड़ि देबौ, बुझली ना? तोड़ि दिअ मुँह, लेकिन हम जइबै नहिरा त जइबै, देखियौ केना नहि जाइ। बहिने लागि जेती, बहिने लागि। अहूँ अगर बाप के बेटा छियै त हमरा रोकि कऽ देखबै, आ हमहूँ अगर असल बाप के बेटी छियै त देखियौ हम जा कऽ देखबै। लगैया किछु करऽ पड़त हमरा। हम भूखले जाइ छियौ, घर में रहिया जन निकलि गेलै तै साँझ से हाथ धो लिया, बुझली ना? कहि देलियौ हँ। हे अहाँ सुनि लिअ, अहाँ जे छै से हम जा रहल छी नहिरा, अगर जे छै से कुछो अहाँके दिमाग में जे हैत तऽ बहु से जे छै से हाथ धो कऽ रहब। ठीक छै, जो ने तू पहिने जो। ये मंगल भैया छ? हां ए भने भेट गेला रास्ता में। की कालू कहाँ रहै छ? दिन पर दिन कारिये भेल जाइ छै। ओ कारी भेल छै की कहियो, मेहनत तते करै छै ना, काम काज बड करे पड़े। कहलियै कि कनी हम ससुरारि जाइ छियै कनिया लऽ के बुझलक हमर बाल बच्चा है कनी तोरा तो दऽ जाइ छियै तू देखभाल करैत रही माने हम गाँव के कथी छियै रे गाँव के कथी छियै गाँव के आदमी चुगली भेटल छल तऽ उ हमरा कहै छल कि खाना कनी हमरा जन के पहुंचा देला जेना बुझाय नौकर आ तोरो हम नौकर छियो जे बाल बच्चा के हम रखबो हां तो गांव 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 घर में कक्कर काम के नहीं कह दे तोर कुछ काम हम कर के बात नहीं है धिया पुता हक तो मुत त के काट के फेंकतो नेटा पोटा के नोटा नेटा पोटा के पोछतो ए तू त एनाहिते कहलियन घंटी काका के त उ गोसा गेलै घंटी काका के कोई भी गोसेतो अपना सुखे बाल बच्चा जल में छी कि दोसर सुखे जल में छी एक दू दिन ला रख लेबा त की भऽ जेतौ कथि ला ल जो कनिया के ल जाइ छी त ओकरो साथे ल जो ल जाइ छै बड़ दिक्कत होय ल जाय बुझला नहीं हो भ जाय जेना बुझा नौकर छै त नहीं त एकरा बाल बच्चा के हम रखबे खिएबे नेटा पोटा नहीं रखे के त बात नहीं कह बुझला कि बात रे तू की सोच के तू हमरा कहली बात की सोच के तू हमरा कहली हम कहले गांव घर के छा गांव घर के गांव घर के पूरा साटा के घीच लेन छ गांव घर के छै त सबके परिवार के हम रख ले छ खिबै छ घर पर नहीं रखेगा त नहीं रख ज्यादा सकै छै ठीके कहल के कनिया चुपचाप अपन नहिरा हम निकल जाइ छै देखते रहते बढ़िया से सब सरिया दै छी नहीं आबै छै मर्दाबा आराम से अपन जाइ छी हम हैया लाली भौजी हां ई भौजी मान जेतै बात की भौजी की कहू कनी हम ससुरारि जाइ छी बुझलियै त आरो नीक गप छी जाउ ने कनिया के लऽ के जा रहल छी बुझलियै कनी हमर दू तीन गो बच्चा चारि गो जे है हां ओकरा अहाँ ओतऽ दऽ जाइ छी कनी दू तीन दिन देखबै ओ ओता हीरो हीरोइन बन के साय बहु जबै लोग त ना जानता है कि अहाँ के बाप फलनिया निछुन नाछुन छी धिया पुता आब समेटा गेलै ये हीरोइन बन के नहीं हमर ससुर के गोर टूट गेलै हन बुझलियै गोर टूट गेलै त कि धिया पुता गोर पर नचतै की आ ए की भ गेलै हन गांव घर में सब के अपन घंटी काका के कहलियै ओहो ने रखलक हन मंगला के कहलियै ओहो ने हम कहलियै अहाँ रख सकै छी ने कहै छै एकटा रहितियै त 1000 5000 में बैसाइयो लीतियै तीन तीन टा की भ जेतै नै कह जा की भ गेलै कर्जा खाने छी ए नहीं रखू जा कर्जा कर्जा खाने छी भागा ना त हम अपना बाल बच्चा के कहै छी जे हम नीक जगह पोटे पोटे छोटा न करै छी हिनका के तीन तीन टा यानी मुँह तू झाँपि कऽ हमरा देखलहुँ तऽ गुप्त बैस रहलहुँ हैं जे बुढ़वा तऽ बुझतै नहि है हम दोसर के बेटी पुतोह छै एना किया करै छथिन आ ई बैग जे छै दोसरे के छै ने हम की चिन्है छियै आर बस घूम ले तही पाइ हमर रखला हा गे जौनी हेतै हम तकरा पाइ देबै आ तू पाइ लऽ कऽ बिना कहने एते हिम्मत भऽ गेलौ एते हिम्मत के नाक कान कटबै लए चाहै छै बैग उठा बजर कसुआ पर पाइ लिअ बैग उठा पाइ तऽ हम लेबे करबै लेकिन बैग नहीं उठा हमरा नहीं कुछ हम लिया अपन पैसा लेकिन हम नहीं रा जेबे त जेबे हम रुक नहीं सकै छी बचा लिया कोई चल चल घर चल हम नहीं बोलो जे बैग हमरा बुते नहीं हेतै जाओ।